धतोरी के करू ना जल्दी पंडित जी अपने तो मंगल भगवान विष्णु मंगल धतोरी के मतलब पढ़ित रहू ना अपने। भला दियो, मला दियो। दियो जल्दी जल्दी। ए, मंदिर में मुहूर्त के विवाह बदल जाइ छै, जल्दी करू ना। नहीं बुझली, मंदिर में के विवाह सौटे कट ना, तरीका सही से। बात कहै छी। रे पेराबे नहीं माला। जल्दी, जल्दी, हमें पेरायो पहिले। रे छिटो छिटो करबे तब न चाहे सके रे। तो बेटा हमर मंगल ए, भगवान विष्णु मंगल भैया से तू बुधिया गाड़ी रही है। अच्छा, कोना तोहर बियाह जे हम करायब, टेंशन केला करी? चार चक्का लेब, चार चक्का। ओ माला यान कैला किन के लैला ना निमन हा। ए, कोनो बियाह से ना मतलब है। बियाह से ना मतलब है। हमर एक बेर बियाह सब बेर बियाह होय। माला पहना देलिए। हल्ला करब कि यहाँ मुहूर्तो घुसल जाइ छै। अथी कहाँ बे मंगलसूत्र? हौ बाबू दहा ना मंगलसूत्र हो। तू अड़ी चल रुके नहीं रे। ए, जल्दी जल्दी पहनाओ पहनाओ। ना घुरिया के धइले मुहूर्त चलता जाओ। रहलै। सर बड़ी लागल है बियाह करे। हो ना, बुझलू? होइयो ना। बुझलू कि उधार कर लगाओ ना, उधार। कोई दिक्कत कोई नहीं। खर्चा पानी करबैली विशेष। ना, ना। हेलो फुल भाई, फुल भाई, आ ताली बजा दियो सबका। ताली बजा। शुभ विवाह, शुभ विवाह भेलै हमरा बेटा के। सिंदूर दान आप, सिंदूर कहाँ है? सिंदूर कहाँ है? काय सिंदूर हो? आ, सिंदूर कहाँ है? या या है। ठीक है। पंडित जी, पंडित। सिंदूर लू। ईटा के फोड़ के धन लाग। आप टेंशन नहीं ले। आप ही अपने के बेटी तब रहबे कर लिया, अब हमरो सेम सेम बेटिया समझ लो। मुहूर्त के टाइम बीतल जाए, जल्दी सिंदूर करू ना। सिंदूर लगाबे नहीं रहो। आ तो सब जना दक्षिणा कहै छी, खाइ, हम दक्षिणा देखियौ। पंडित जी के। यौ समझी। बाबू से अहाँके गाँव में गिधरनी सब नहीं रहली? नहीं छलियो, रहलो रहबो कहलिए त एगो दूगो नहीं एलिए। चलू विवाह संपन्न भेल। आ, ताली मार दियौ ताली सब। मार दियौ, ताली मार दियौ। बाबा के दक्षिणा उक्षिणा है से सब दियौ आ अपना अपना घर जाओ। दक्षिणा देबऽ पड़तै। दक्षिणा देबऽ, दक्षिणा के काम होय। आइ जाओ, आइ। दक्षिणा दै छै। आय कनि देखियौ हिनका सबके कनि नाश्ता पानी सबके व्यवस्था है, बुझली? होटले में है सब चीज। सब चीज के है, जा जल्दी जल्दी जा। अपने के दक्षिणा कते होते? दे दी ना 2000-2500। बाप रे, लूटी छियै धर्म के स्थान पर। हाँ? बाप रे बाप, लूटी छी सब तो वही अथी है। बियाह शादी में यौ जे आंख बंद करके दे छै, गाड़ी दौड़। नहीं लेली, दौड़ तू। घोड़ा ही लेली, पुतौ फ्री में। दहेज के सख्त विरोधी आदमी छी, बुझली? दहेज के सख्त विरोधी छी हम। अच्छा। अपने के ई खुशी दान महाकल्याण, बुझली? होते, होते, होते। अब पूजा कराबे आब हमरा घरे एक होते, बेर। होते। बुझली? भाई, भगवान के पूजा। तोरा कुछ हाल। अच्छा ठीक है, अब हमरा चलबे। विदा, विदा। जाओ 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 चल, जाओ चल। जाओ जाओ सबको जाय जाय रहते जाओ निमन जी का राम आरो कहाँ चल गेल है? तू दुनू ल चलू ना, आउ ना। चलू, चलू, तोरी चलू, के। चलू। चल इसे हम अपना मंदिर में कहीं पूजा पाठ करे के लागी। चलू चलू चलू। चुप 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 चुप। गोर लगा दू, गोर लगा दू, गोर लगा दू। आ भऽ गेलै भौजी, बेसी न काना पड़े है। भऽ गेलै, भऽ गेलै भौजी, भऽ गेलै, भऽ गेलै, भऽ गेलै। चलू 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 चल चल भाई चलू चल। चलू चलू, भऽ गेलै। गोर लागि जा, गोर लागि जा। गोर लागि। चुप चुप। भऽ गेलै। आ, चलो चलो चलो। की कहै छ कनिया, घर में कोई लेडीज रहते ने तो सब व्यवस्था कर। रुके न दे, आरती उरती उतारे न दे हमरा। लावा जल्दी करा ना। टोपिया पहले लाबे न पड़ले छिपा। एक मिनट, एक मिनट। की कहियो कनिया, अभी घर दुआर जम्मे तोरे हैंडल करे पड़ले। ला बाबू ला ला, हम ये खा रहे लाइटर एक ठोप ला बाबू ला। बाबू एकरो बियाह करवा दिया, बुझला? करा देबी रे, पहिले बुद्धि बियाह होतै तब। करवा करे हो बुझाइ। ना बाबू, ये करे बात पतियाइत रहै छै। हमर कथी रे, कथी रे, कथी त करा। हां देखी त फिर बियाह दिन भाई के मारे छै, देखी बियाह त का क्या लो ए। करवावे चाहे छो अभी से, तू खाली जा ना विदेश। लाओ हम अपने से आरती उतार। आ दुलहिन धीरे धीरे चलियौ ससुरायांगाना, ससुरायांगाना हे देवरायांगाना। घर में जाय जाय रहे ई पुतहु हमर आइल, घर में पूरा लक्ष्मी आ गेल, अब घर दनदनाइत रहते, दनदनाइत रहते। विधवा तू कैले छता। अरे देखी रे, छ? रे तोहर माय रही तो अहू से बढ़ के विध त कर। ई कहाँ छिटला? हमरा रे, हमरा ओते जानकारी है लेने रे। सुबह अच्छा, सुबह छिटो ना। दूधो नहाय पुतो फले हमर बेटा पुतो लेनो तो भौजी के घर में देखी चल, त थारा चल, सबके। चल चल। अच्छा चल अबे। अरे अब बेसी डिस्टर्ब न करिया हाँ, अभी। ठीक है। छोड़ दे। हां हम आबै छी कनि चौक सा। हे एकरा धरे रे सना हां, हम आबै छी कनी। आप गला शरमाइ छी, आप तो दुनू गोरा एके भेली। इनका घूंघट हटाउ ना। अपने से हटा लिअ ने। हटाउ ना। ताकू ने कनिका एने, हम बुझाइ छी अहाँके पसंदे नहि छी। नहीं, से बात नहीं। तब से बात नहीं तऽ तकबे न करै छी तऽ कोन बात, उहे बात न भेलै। ये हमरा बड़ लाज लगैया। लाज के कोन बात भेल या? आइ से पहिने हम कोनो लड़का से बाते नहीं छियै कहिने। बात न कैले छी तऽ आब लाज के कोन बात है? आब तऽ दुनू गोरा पति पत्नी भेली, आब कोन बात लाज? रुकू रुकू, हम एक गिलास अहाँके लागे दूध लेके अबै छी स्पेशल। लो पीऊ। है पीऊ ना। है पीऊ ना। है पीऊ ना, हम नहीं पीबे। है पीऊ ना, है पीऊ ना। अहाँ पीऊ ना कहै छी तऽ। आधा अहाँ पी लू, आधा हम पी लेबै। है हम नहीं पीबे, नहीं पिए के मन करे। बाबू, ओ बाबू। हैं? कथू ना सुनाइ छै तोरा? घर में दूध पिया पियमती होइ छै। दूध? हाँ। रे रे दूध पिए ना आबै छौ तोरा रे? एके गिलास दूध में एने से निकले छै। रे तोहर माय जोरे रहे, हमर बियाह भेल रहे। रे एक बाल्टीन दूध, एक बाल्टीन दूध हम सुहाग के दिन पी। एक बाल्टीन? आ अभी के छाड़ा सबके एक गिलास दूध आहा पीऊ ना, त आहा पीऊ ना, आहा पीऊ ना, त आहा पीऊ ना। कह जो कह जो कह डिस्टर्ब कला कर जो सुता न भैया बाबू सुता। आबै छियो, आबि आबै छियो। नौटंकी करे वो दूध पिया पियती। देखी त फेर बोलते हवा। रे कोई ना रे सुते न रे, एक तो भर रात के जगर ना हवा। आहा लो पी लो लो। है अहाँ पीऊ ना। है पीऊ ना। नहीं पिए छै अहाँ पीऊ। झूठे के है तोरा सब बुते एक गिलास दूध लागे, अहाँ पीऊ ना, अहाँ पीऊ ना, अहाँ पीऊ ना कहले रहे चला भाई नी दूध। हैं तोरा सब बुते एक गिलास दूध न पिया छ? हैं आ सुता ना जल्दी जल्दी, रात भ गेली। सुता त पीऊ ना पीऊ ना कहले रहे सुतरा। केहन हो अहाँ के भाई, कते लबड़ा। आ उ सब छोड़ू, चलू सुतू, आब टाइम भ गेली बहुत। हे भगवान, केहन केहन दिन देखबी छा तू हमरा, कुछ समझ में ना आ रहा है, की करू न करू। सब ठीक है। अरे यहाँ कथी कर दिया, पढ़े नहीं गेलिए? भैया था। हाँ ये मने न लगी छै पढ़े लिखे में, आब तो कोनो कैला मन न लगी तोरे? कथी भेलु? कहलियो हमरा तो गाँवे में न मन लगी छो। कैला मन न लगी गाँव में? की कहियो तो शहर में नाम लिखा दियो, पढ़बी शहर में? लिखा दा नहीं, एने कह हमरा बाहरे पठा दे। हाँ तो ठीक है, तोरा हम शहर में नाम लिखा देबे, बने बना से पढ़ियो। ठीक, चल अभी घरे चल। कथी करू, एको रत्ती नहीं निमन लगे। छौरी चलि गेल से केना होतै नहीं होतै, भगवान रक्षा करतै सबके। ई जानो सब हवन निकम्मा, कहीं के सामान कहीं था देत रही। एक बेर कहै छी रे सामान सुरक्षित से धरिए। सुना ना। हां कथी भेलो? आब तो हम जाइ छियो ऑफिस, बुझला? हां घरे कनी घरी रहिया, कहीं ना जो टाइम टेबल से देखै छौ, हम नया कनिया पुतरिया भेलै, घरे रे हम जाइ छियो। रे तो तेना दू दिन छुट्टी लेली त बियाह कर ले छ, तो ऑफिस जाना जरूरी है। छुट्टी केना लेली? सीमित छुट्टी देले छले, एक हफ्ता के छुट्टी छले, एक हफ्ता बीत गेली तब सब दिन छुट्टी में रहो। अच्छा कोनो बात ना। छोटका छोरा कहाँ हो? छोटका ओने होती भौजी जोड़े मोबाइल के बाद देखी छै। अच्छा ठीक है, बढ़िया से जो, बढ़िया से जो, जो ऑफिस में काम कर। अच्छा ना चले सोनाल कहाँ भाई? कली भौजी बहिन वहिन ना हवा के? ना है हमरा बहिन। टोला पड़ोस ना में ना हवा? वो तो हम घूमबे नहीं करे छले से हमरा था रहते। रहती टोला पड़ोस में तो ताले बातो तो करते। आई घर में है कोनो? के अरे की कहै छ तो हमरा? कथी कहै छै? हां मोबाइल देखी छलिए, भौजी जोरे बजै छलिए। एने एने मोबाइल देखला से, मोबाइल देखला से कथी तू कहैत रहे छ हरदम? तो जबे काम धाम करबे चौक पर पढ़ाई लिखाई पे एक रत्ती ध्यान न बचा रखे। भरि दिन चौके पर बिहार बिहार के आइ ने आइ ने तै दिन से कोचिंग ट्यूशन जाइ छै कहि कहि तू। आप जाबो कोचिंग। चल निकल। आप जाबो जइया ना तू। कहलियो कनिया कोई तकलीफो हो घर में छड़ा बेसी कुछ त नहीं ना कहै छलो। नहीं कहै छलै। ए कोई चीज के जे तकलीफ हो तो कनिया तो तू हमरा कहिया बेझिझक। हमरा बेटा सबके नहीं पुछल हो, बेटा सबके एक ठोप दिमाग न। हम तोरा जेना कहै छियो तेना जे चलबा ई घर में तो ई घर बाग बगीचा खरियान खेत सब तोरे नाम पर न होती आइ न का बुझ। ई बुढ़वा जे जे कहै छो से बात करैत रहिया। बाबू चाय पीबै? लाबन लाबन एक कप चाय बना के लाबन, तोरा हाथ से कनी टेस्टो त कर अपन। बाप रे कनिया तो हमर प्योर हीरा है। अब हमरा मन में तो हव बदनेती, कोई न कोई दिमाग लगावे पड़ते, बेटा के कोई चक्रव्यूह में धरे पड़ते। आवा कनिया जल्दी।